एखन हमरा संगे अरुण शंकर प्रसाद जी छथि आओर एहिठाम मुख्यमंत्रीके कार्यक्रमके बाद जे छै से हमसब जे छै से किछु बातचीत हिनकासँ करबनि। कारण एहि दुआरे जे चाहे ओ डी बी कॉलेज जयनगर होइ या फेर ई सैफनके बात होइ या शिलानाथ महादेव, एहि तमाम चीजके जे छै से एहिठामसँ उठेने छलथि हँ। आओर तकरा बाद जे छै से जल संसाधन सह सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय जी आओर मुख्यमंत्री सेहो जे छै से ओकरा कॉग्निजेंस जे छै लेलखिन हेँ। आओर सबसँ बड़का बात ई जे जयनगरमे एकटा लम्बा समयसँ जे आर ओ बी के माँग छलैए तकरा पर सेहो बातचीत भेलै। तऽ की केना जे छै से पूर्व नियोजित रहै या फेर जे छै से ऑल सडन भेलै ई सब? बिल्कुल पूर्व नियोजित नहि छलै। अचानक आइ जयनगरके कहियौ जे शुभ दिन छलै, शुभ मुहूर्त छलै आओर आइ माननीय मुख्यमंत्री जी हमरा सबके बीच अयला, एक सौगात देबऽके लेल अयला आओर तीन तीन सौगात दऽ कऽ गेला। आओर ई महज संयोग छै, चूँकि हम 2012-13सँ 11-12सँ 10सँ 15 तक एम एल ए रही, ओहि समयसँ आर ओ बी के माँग करैत रहलियै। अहू बेर एम एल ए भेलाके बाद मार्च सेशनमे हम क्वेश्चन केने रहियै सरकारसँ कि भारत सरकार और बिहार सरकार के सहयोग से इसका निर्माण होता है, हमारे यहाँ हो। मंत्री पथ निर्माण ओकरा थोड़े टारैत रहलथिन जे आर ओ बी के जरूरत पूरा भऽ जेतै, जे नया जे एन एच बनि रहल छै ओहिमे आर ओ बी बनतै आओर बाईपास मिश्रीलाल चौक तक मिलतै, दुनूसँ ओ काज पूरा भऽ जेतै। लेकिन हम फेर रातिओ अपन क्वेश्चनके जे डिमांड छलै ओ डी एम के थ्रू भेजबेलियनि जे ई बहुत आवश्यक छै। तऽ आइ संजोगसँ मुख्यमंत्री जी इच्छा जाहिर केलथिन ओहि पार जायके लेल आओर ओहि क्रममे स्वतः जब ओ समस्याके देख लेलथिन अपना आँखिसँ तऽ माननीय मुख्यमंत्री जी बहुत ही विकासके प्रति आओर जनताके समस्याके प्रति अति संवेदनशील छथि। आओर ओकर सीधा उदाहरण छै कि संवेदना तुरंत ओहिठाम हुनका लगलै जे ई जरूरी छै जनताके लेल, जनता कष्टमे छै, जब हम कष्टमे अयलहुँ तऽ जनता कतेक कष्टमे हेतै। आओर तुरंत ओकर तत्क्षण निर्णय डी एम के बजा कऽ लऽ लेलथिन कि बिहार सरकार अपनो राशिसँ सम्भव हेतै तऽ हम करब। आओर एहि दुआरे मुख्यमंत्री जीके हृदयसँ हम आभार व्यक्त करै छियनि आओर संजय झा जीके भी करै छियनि, एहि दुआरे जे इहो जे माँग हमर सबके 2012सँ स्टैंड करै छलए कि कमला, हम तऽ माँग करैत रही आधुनिकीकरणके, बराज हमरा पहुँचसँ बाहर रहए कि बराज देत, लेकिन आधुनिकीकरणके माँग जे केलिए ओहिपर जे सर्वे भेलै ओ बराजके रिपोर्ट केने रहै विजय बाबूके समयमे। आओर आदरणीय संजय झा जीके हम बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि कि मिथिलाञ्चलके लेल ओ बिल्कुल विकास चाहै छथिन आओर उनका सहयोगसँ माननीय मुख्यमंत्री जी मिथिलाञ्चलके भरपूर विकास कऽ रहल छथि। आओर मिथिलाञ्चलके लोकके चाही जे माननीय मुख्यमंत्री जीके प्रति अपन श्रद्धा आओर सद्भावना व्यक्त करैत हुनकर समर्थन करी। एकटा आओर आर ओ बी के बहुत आवश्यकता छै मधुबनी 13 नंबर गुमती पर हम ध्यान कने आकृष्ट कराबऽ चाहब, चूँकि हमरा संगमे घनश्याम ठाकुर जे छै सेहो छथि, एम एल सी छथि, हिनकर कार्य करबाक जे क्षेत्र छै से ओ कतहु कऽ सकै छथि। ताहि दुआरे अहाँ दुनू गोटासँ जे छै, चूँकि दुनू गोटा सरकारमे छी, दुनू गोटा एके पार्टीके प्रतिनिधित्व करैत छी, चाहे ओ गैर सरकारी संकल्पके मादे होइ या फेर कोनो शून्यकाल होइ, प्रश्नकाल होइ, जाहि कालमे अहाँ सबके लगेबाक हुए, ओ हमरा लगैए जँ जयनगर जरूरी तऽ जयनगरसँ बहुत बेसी जरूरी ओ स्टेट हाईवेके एन एच मे सेहो जे छै ओकरा अपग्रेड करबाक जे छै से बात भऽ गेल छै, सब किछु भऽ गेल छै, ओ एन एच सेहो भऽ गेल छै आओर ओहिके जे जाम छै से घण्टो जे छै से ओहिठाम लगैत छै। अहाँ कखनो आयब जायब तऽ हमरा लगैए दुनू प्रश्न, ई प्रश्न दुनू गोटासँ जे छै से नहि, बिल्कुल हम बिहार विधानसभाके सदस्य हमसभ होइ छी, कतहु केवल एक क्षेत्रसँ निर्वाचित होइ छियै हमसभ, सम्पूर्ण बिहारके समस्या उठा सकै छियै। ताहि दुआरे हमरा सबके केवल नॉलेजमे आबऽके चाही, एहि दुआरे जे क्षेत्रके समस्या तऽ क्षेत्रमे दिन राति घुमैत घुमैत स्वतः नॉलेजमे अबै छै, लेकिन जब अहाँ संज्ञानमे देलहुँ हँ तऽ हम विश्वास दिअबै छी कि अगिला बेर विधानसभामे एहिके माँग हमसभ उठायब, हम विधानसभामे उठायब। आओर हमर आदरणीय घनश्याम ठाकुर जी जे उच्च सदनके सदस्य छथि उच्च सदनमे उठेता, ई हम भरोसा दिबै छी। निश्चित निश्चित। आर एहि बातके मांग हमर माननीय सांसद डॉक्टर अशोक कुमार यादव जी सेहो लोकसभामे उठेने छलखिन आ मांग केने छथिन। एहि बीचमे विधानसभाके कार्यवाही सदन चालू होइसँ पहिले बीचमे एकरा हम अनुसन्धान कऽ लै छी जे कोनो स्थितिमे सांसद जीके जे प्रयास छनि जे कोन स्थितिमे अइ। आर हम निश्चित रूपमे हमर अभिभावक आदरणीय रविशंकर प्रसाद जी जे हमरा पार्टियोमे हमर मार्गदर्शन केलनि आओर जनप्रति अथी सदनके सेहो हमर ई अभिभावक छथि आओर हिनका प्रेरणासँ अनुप्रेरित भऽ कऽ हम निश्चित रूपेण जन सरोकारके जे कोनो बात हेतै ओकरा निश्चित उठाबऽसँ कनिको पाछाँ नहि रहब। आरो एन एच छै 527 ए आओर 527 एक एन एच पर ओ आर बननाइ अति आवश्यक छै आओर जनहितके लेल बहुत आवश्यक छै, ओतऽ बननाइ जरूरी छै। आओर कोतवाली चौक लग जे छै ओ 12 11 नम्बर गुमती पर सेहो बननाइ जरूरी छै। तैँ 11 13 दुनू सङ्गे सङ्गे हमसब प्रयास करब जे 11होमे बनि जाय आ 13होमे बनि जाय। आओर हमसब 3टा अहाँके बाईपासके लेल भी प्रस्ताव दऽ रहल छियै जे एकटा रहिका एन एच 105 मे 3 बाईपासके जरूरत छै। एक तऽ केवटीके पास जे जाम लगै छै ओहिसँ मुक्तिके लेल, दोसर रहिकाके पास, आओर तेसर छै जे बरदेपुरके जे मोड़ छै ओहिठामसँ लऽ कऽ सीधा मिश्रीलाल चौक तक 3 बाईपासके हमसब डिमांड केलियै आओर विभागमे ओ जा रहल छै आर ओ ऑफिस तक भेजबा कऽ, आओर हमसब चाहबै जे ओकरो शीघ्र स्वीकृति होइ। आओर बिहार सरकारके मंशा छै, भारत सरकारके, कि हर जगह बाईपास होइ ताकि जे यातायातके कनेक्टिविटी छै ओ सुलभ हो। तऽ ई छलाह है बहुत इजी छलाह है अरुण शंकर प्रसाद आओर घनश्याम ठाकुर जे निश्चित रूपसँ कहलनि हेँ, चाहे ओ मधुबनी होइ या जयनगर होइ या एहिसँ इतर जे छै से, चूँकि हम एक क्षेत्रसँ चुनिकऽ अबैत छी मुदा काज करबाक जे हमरा सभक क्षेत्र अइ ओ हमसभ कतहु कऽ सकैत छी। आओर उम्मीद करैत छी जे ई सब हमरा सभक जे मांग अइ ताहि मांगके लऽ कऽ सदनमे जेतथि, कारण जे छै से प्रतिनिधित्व हमरा सभक इएह करैत छथि। आओर जँ एकटा खाम छथि तऽ दोसर खाम हमसभ छी, आओर दुनू मिलकऽ जे छै से निश्चित रूपसँ जे छै से एकटा समृद्ध मिथिलाके हमरा सब परिकल्पना करैत रहब। एखन हमरा सङ्गे जयनगर के चेयरमैन छथि, तऽ चूँकि जयनगरमे जल जमावके एकटा बहुत पैघ समस्या छै तऽ एहिपर जे छै से हमरा अरुण बाबू कहलनि जे कनिक हिनकासँ अथी संज्ञान लेल जाय, तऽ की केना काज किया नहि भऽ रहल छै। चूँकि चाहे ओ मधुबनीके बात करी, जयनगरके बात करी, जतऽ देखियै सौंसे जे छै से अहाँके जल जमाव एकटा पैघ समस्या छै। की दिक्कत आबि रहल छै? देखो, सबसे बड़ा दिक्कत छै फंडके। जयनगर नगर पंचायत को से डीपीआर हम बना के नगर विकास आवास विभाग को दे दिए, और हम प्रयास के लिए हमर विधायक साहब भी बड़ी प्रयास करै छै। पूर्वमे अहाँके बैठक चलै छलै, प्रभारी मंत्री लेसी सिंह रहे, सारे जिलाके विधायकगण सांसदगण रहे, हम ओहिमे भी मांगके उठेलहुँ अपनेके और लिखित प्रतिवेदन देलियै। विधायक जी भी एहिमे बहुत प्रयास करै छै। प्राकलन तैयार कऽ कऽ हम विभागके देलियै। कुछ फंडके अभावमे काज नहि भऽ रहल अइ। जिला पदाधिकारीके अहाँके एक चिट्ठी हमरा पास एलै, जिला पदाधिकारी महोदय भी विभागके चिट्ठी भेज देलकै, आओर हम स्थानीय विधायक आओर हमर एम एल सी साहब भी ओहि प्रयासमे लगल छै। हिनकर सबके यदि मदद मिललै तऽ निश्चित रूपसँ जयनगरमे जे जमाव छै ओकर समस्याके निदान होतै। हम एहिमे निरन्तर प्रयास जारी केने छी। सहयोगी राजीव चौधरी संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, जयनगर, मधुबनी।